कनिया, कनिया। हाँ बाबूजी, कथी ना? लिअ दवाई बौआ के। ना ना, हम पिया देब। राखि दे कन, राखि दे कनिया। कते दिन के बौआ। दवाई लेलखिन हन बाबूजी? कनिया, 15 दिन के दवाई देलकै। 15 दिन में हेतै, सहि जेतै, फेर आनि देबै हम बौआ के। ठीक छै बाबूजी। बौआ, खेलऽ? हम बाबू रोटी भुजिया खेलिया। कोनो चीज के दिक्कतो है? हाँ। ना। नहीं। बाबूजी। नहीं। दिक्कत। हाँ कनिया। सुनथिन ना? कहू ना। जाइ छनि तनी माता रानी के साँझ दिए अबे। अभी तऽ नवरात्रा चलै छै ने। हाँ। सब चलि गेल होते, हमही छियै बचल। जाओ कनिया, जाओ। बाबूजी, आइ हम जाइ छियै अपना माता रानी के कहबै कि हे मैया, सबके तऽ एते उद्धार करै छी अहाँ, हमरा पतिके किया नहि देखै छियै? बाबूजी, जे आबैया से बात कहि कऽ चलि जाइया कि तोहर पतिके लखवा मारने हो यहाँ न वो न। हमरा ई इएह बात बात नहि कनिया बर्दाश्त हमरो होइया। कहैया कन। अखन ते हम दवाई वाला लग गेल चलू दवाई दोकान पर, तऽ एनाहिते दू गोरा कहि देलक से तोरा बेटाके तऽ लकवा मारने हो, केना बियाह भऽ गेला हो। ओहि लए हम लड़ि गेलहुँ, अखन झगड़ा केलहुँ खूबे, ओकरा पर टूटि पड़लहुँ खूबे, किया हमरा बेटाके बारेमे एहन बात बाजलक। कोई बात नहीं बाबूजी, अगर मैया में शक्ति होते और सत होते महारानी में, तो हमार पति के जरूर ठीक कर देती। हे मैया, अहाँ तो जाने छियै कि एक औरत के पति ही सब कुछ होइ छै और हम अपना पति के अपना सामने अपमान नहीं सहि सकै छी। ठीक छै बाबूजी, तऽ हम आबै छी। जाओ। हमर बेटा केहनो है तऽ हमर बेटा है ना। आँय, ककरो नीक हम छीन लेबै से हमरा बाजत आ कोइ खिदौस करत? बौआ। हम बाबू। आब तबियत ठीक रहे ना दवाई खा।